पाने न पान नगर। की सब होइ छै? की हेतै, हमरा तऽ किछु नहि माथा काम करि रहल यऽ। अहाँ किया? बात हमर नहि मानि रहल छी। एक महीनासँ अहाँके एतेक कल जोड़ै छी, एतेक अहाँके विनती करि रहल छी। हमर पुतोहुओ कहैए, अहूँ कहैए, हम कहि रहल छी, लेकिन अहाँ कोन बात पर अडल भेल छी? की कहलहुँ बात? जे जानै छियै दाइके ई विधवा जिंदगी जे छै से कते दिना छै से ओकरा जे छै से जियऽ देबै? टोला मोहल्ला सब जे छै से रास्ता नहि चलऽ दै छै जे अखन अहाँ माय बाप छियै, खुट्टा छियै, जाबे छियै, जाब पैर उठिए ताबे बेटीके रिक्स करै छियै, आ ओहि अन्त समयमे के देखतै? तऽ ठीके ने कि एगो बालो बच्चा रहिते रहए तऽ जीवन काटि लैते रहए। ससुरारिमे अगर दियोरो रहितै तऽ तकरोसँ बियाह कऽ दैतियै रहए। लेकिन अहाँ नहि बुझै छियै, नहि हेतै तऽ कतहु जे देखियौ ने कोनो लड़का आ बियाह कऽ देबै एहि लगनमे। लड़का देखियौ, ई केना पागल हेतै? भऽ गेलियै? मने हम अथी बोलि रहल छी। अरे, अपना ई समाजमे ई चीज होइ छै? हमरा सब तऽ परम्परामे नहि भेलै एखन तक, तऽ खानदानमे ई बात नहि भेलै। अरे मर्दाबा, तहन? तू परम्परा और खानदान के लऽ कऽ, मोटरी लऽ कऽ, कपार पर लऽ कऽ जे छै से भेल बोलू। यहाँ जे छै से अगर काल्हिके डेटमे मुँह काला कऽ देत, कोनो घटना बेटीके कऽ देत, लिया ऊँचा प्यार कऽ देत, तऽ तब की भेल? तब कर खाचुना लागत अरे मुँहमे। एकटा विधवा भेलै हैं एहि खानदानमे, सब विधवा तऽ एहिना अपन जीवन गुजारलकै। ए, ई बतबू पहिल बेर हम बाबूजी। की करबै? हमही अपना कपार पर देखियौ, लेबै। एना सुनू तऽ। बाते नहि बुझै छी। ई बतबू, आइ ओ विधवा छै तऽ ओकर बोझ एहि घर मे रहतै कि बोझ के हटा के दोसर घर मे बियाह करबै जाके? ना। अरे तऽ ई ई ई हमही करबै। तऽ के हमरा फेर करतै? हमर फेर कर कुटुम की कहतै? कर हमर कुटुम समाज की कहतै? कर कुटुम आबैया ओकर दुख दर्द के उठबै लए, ओकर बोझ के लऽ अहाँ जायत कहै चलै छियै लए? जे सर कुटुम कहतै, अगर बेटी जे छै कते दिना जे छै माल जाल छै, आइ गाय ई गरू छै बताबू। जे ओकरा बान्हि कऽ रखबै? वएह आँय? कर कुटुम उल्हाना दैया बेटी के बारे मे, ठीक छै, आ काल्हि के अफजस जोड़त आ जोड़ैया, कहैया जे एकर घुंगरू सेठ के बेटी जे छै उ छौड़ा से, उ मुनसा से विधवा भए आ के गप काल्हि के करै डेट छै। में जे कोनो छोड़े मनसा लऽ कऽ अगर कुछो भऽ गेल आ बेटी भागिए जायत, अगर उड़े खूनमे दाग लागत तब की हैत? सुनू सुनू, दोसर कोनो विधवा अगर एहिठाम केने होय तखन ने। आइ जबरदस्ती नहि, तीनिए कोइ गोटे सुनू, फैसला कए लेबै आ सुनू, काल्हि के सब जे हमरा ढाठि मारि रे देतै तहन? मर्दाबा, भात बारि देतै, बारि देतै, नहि कोइ जे छै से हमरा अथी माय, कहलकै, एना लेकिन सुनू। हम कहै छी एना अहाँके- सुनू ने, एगो छै दोती लड़का, बियाह करबै तऽ फैसला करू आ नहि करबै तऽ हमरा बताबू। हँ, देखियौ, कनिया ठीके कहलकै। अपनो बेटी तऽ दूती भऽ गेलै आ तऽ तकर बाद छै तऽ विधवा भऽ गेलै। दूती आब कऽ, विधवा आब कऽ, तऽ ताहिके लऽ कऽ जे छै से दूतिए लड़का नहि हेतै। कनिया ठीके कहै छै, ओकरा खोजि कऽ बियाह सुनू कऽ ने, दै छियै। तऽ कमसँ कम दरो दियादमे जे छै से अपना दियादनी सबसँ कनि पूछि देलियै, एगो विचार अरे तऽ लए लेबै। मनसा, आ काल्हिके डेटमे जे छौड़ी भागि जेतौ तखन दर दिया जेतौ तोरा देखले, तखन तऽ चुटकी लेतौ, चुटकी चुटकी। बाप रे, मोगिया हमरा नहि जियऽ देत। बाप रे, ई पहिल बेर हम ही शुरुआत करबै बियाहके, हमरा जे जब सब छोड़ू, कहलहुँ कि हमर जीजाजी छथिन ने, हँ हँ, ओहि नहरके ओहि पारमे, ओकरा जे छै से नहि हेतै तऽ काल्हि सुति उठि कऽ जाउ आ कहबै। ओकरो नजरमे जे छै से लड़का तऽ कनियो कहलकै ने, आ ओकरो देखै छै, अपना जीजोजीके कहै कथी भेल माय? कहलियै, तू कतऽ भेल बोलै छी? कहाँ कतौ, ओ जे ओकरा कतौ नहि, अंगना से तोरा हम कहलियौ जे जाय लए तऽ तू बात नहि समझैत रहै छी। तोरे बियाहके बाद चलबै छौ दाइ। आइ जे छै से विधवा बनि कऽ तू कते दिना जी सकै छी? माय बापके तऽ दर्द होइ छै ने, खर्ची तऽ त्याग के लऽ कऽ शादीके बात होइ छै। सब छोड़ू, अहाँ जे छै से काल्हि भोरे चलि जेबै। अखन जाउ दूरा पर, देखियौ गऽ, आ हेतै तऽ अखनी फोन मिला कऽ देखबै, बात करबै। कनिया, एने सुनू तऽ। कहलियौ की ठीक छै। एते जल्दी बियाह करै छी? हँ माय। अहाँ बात किया नहि समझै छियै? आँय, कुछो कहै छै तऽ एकदम लगै छै ने अथी होइ छै। अच्छा, ठीक छै, ठीक छै। अहाँ सबके विचार होइए तऽ हम जाइ छी। कहलियौ हम दाइ जाइ कि जेबै। शादीके बाद जे छै से भौजी चलेलको हन आ हमहूँ जे छै से आँय कतऽ? ई अपना नैहरामे। हँ। ओहिके बाद जे छै से हमहूँ जे छै मौसा छौ ने नहर कोइ देखियौ ने, ओतऽ चलै। अहें जकाँ भेलै बेचाराके, बियाह करि कऽ अयलै आइ आ रातिमे ओकर मौगी मरि दोती गेलै। लड़का छै? मतलब तऽ दोती देखियौ, की तूहो मरि तऽ गेलै, दोतिए भेलही बालो रे। बच्चा नहि छै बेचारा, समझी तऽ एक तरह दाइ, कुमारे भेलै। जेनाही तोरा भेलो जे ठीक बियाह छै। भेलो, घरवाला मरि गेलै, ठीक तेनाही छै। ओहो बेचारा के घरवाली मरि गेलै। तोरा आरके बियाह करै छी ने तऽ एगो गप कहियो हमे। आ की? गप तू कथी? की तोरा गप? आरके तोरा आरके तऽ बियाह तऽ करबे ने करै छी। हाँ, ओ बस ओहो जे रारवा भेलै आ तू रारी भेली। अगर कहीं हम अपना पसंद से लड़का खोज लिए तब? अपना पसंद से? आ तऽ बढ़िए बात छै। दाइ, जब ई बात छै तब तऽ आओर खुशीके बात, लेकिन हाँ। कतऽ तू खोजबिही? ओ फोटो और पैसा आर नहि निकालै छ, कंप्यूटर आर नहि बैठेने छ? ओ साइबर वाला? हाँ, भूसना। भूसना सँ? हाँ। अच्छा, लेकिन ओकरा तऽ बियाह भेल छै, लेकिन ओकरासँ तू केना बियाह करबही? नहि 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 नहि, तू हमर बेटी छै, कहै छै कि जे हे मोरल माय, सोइतिन कहल नहि बियाह भेल रहे, ओकर मौगी छोड़ के भागि गेलै दोसर संग। गे माय, आ बच्चा छै से ई? बच्चा छै तऽ बच्चो के छोड़ के माय के अंदर भागि कनिया गेलै। मौगी आइ ने काल्हि एबे कहै छै कि नहि, मोरल सौतिन कहल नहि जाय, जिंदा सौतिन गे सौतिन तब नहि तोरा नहि। बियाह करबो। ओ हमरा से बहुत प्यार करै छै, हमहूँ करै छियै। ओ तोरा जिंदगी सवारि देतौ? हँ। की ए, कहलकै? एना सुनू तऽ, हिनका खातिर कहलकै- एहन बढ़िया लड़का खोजलियै, ओहि घरमे अहाँ असगरे रहतियै, भाय मे असगरे छै, रानी बनि कऽ कम से कम एतऽ दाइ, नजर के कहै छै सामने कि मे तोरा तार पर से गिरले तऽ खजूर पर लटकले, आ खजूर पर से जे छै से गिरमे तऽ कतऽ जे ओहि छै नरक भुसना मे मे जा जाकऽ सटकलै माय, सहिए भेलै। है ना, सुनी ने, ओकर संग हमर जिंदगी बहुते नीक से कटि जेतै। ओ हमरा कहलकै कि हम तुमको कभी कोई चीज के दुख तकलीफ नहीं देंगे। ई बात एना कहलको। एना एना अगर काल्हि के डेट में तोरा छोड़ि दौ नहीं तऽ आओर नहीं तोहर ना- छोड़ते, नहीं छोड़ते। सुनू ने, बढ़िया बड़ी मेहनती छै लड़का, बुझलियै? ओ बहुत मेहनत करै छै। ओकर मौगी भागि गेलै, मौगीके दोसर चक्कर चढ़ै भने तऽ ओहि घरमे खुश रहतै आ लगमे रहतै, अहाँके बेटी आँखिके सोझामे रहत। आ कोनो सेहो दुःख तऽ एगो तकलीफ छै नहि हैत। ओकरा एगो बेटिए छै तऽ बेटीके बियाह कऽ देतै, अपन चलि चलि जेतै। तऽ ई तऽ तोरा दिलके बात कहने हेतौ ने जे ओ घुरि कऽ नहि ने अयतै ओकर? नहीं, नहीं एतै, नहीं। कहै कहै छै लोक बहुत दिन कनिया भऽ लागि जेतौ गेलै। मोबाइल। कहलियौ कि जे ओकर नंबर छौ? हाँ। तऽ फोन कर तऽ बोला तऽ कही कि जे बहुत आ कहिए ने जे माय माय आर भौजाइ आर हमर अङ्गनामे यऽ, कहियो पेठिया गेलै। कहबै माइये बोले लगे, झूठ कथी लए बोलबै? अच्छा, कह तऽ हमरे से बात करा ओ दियौ। आबि जायत ने। करा। हाँ, आबि जेतै तो यहाँ गप कर। अच्छा ला, फोन लगा के ला नंबर, हम तऽ नहि बुझाबैए नंबर। बाप रे बाप, भने बियाह शादी करि कऽ हटबू, बड़ी भारी लागै रहै। जखनी हेला करतौ। हेलो। हाँ, हेलो। यही मम्मी से गप करू। हाँ, दियौ। हेलो। हाँ चाची, प्रणाम। हाँ, खुश रहू बौआ। यौ, कहलहुँ कि जे हमर अहाँके बारेमे हमर बेटी सब बात कहि देलकै। तऽ अहाँके की विचार यऽ? तब अहाँ सबके जे विचार हमरो विचार है तऽ कहिए तऽ ने। तऽ कहि देलक ने तऽ हमरो हमहूँ सब जे छै सबगोटा खुश छी। तऽ एक काम करू ने, हमरा अङ्गना कनि आउ ने अहाँ, जे छै दू लाइन बात करैके छै, ओहिके बाद अहाँ चलि जाउ। तऽ जे जेना कहबै से फोन पर कते बात कहबै? अच्छा, ठीके छै, आबै छी। जतेक लगमे बात होइ छै तऽ फोन पर नहि होइ छै। तऽ ठीक छै, हम राखै छी, अहाँ जल्दी आउ। ठीक छै। माय ये। हाँ। ई बाबूजी फेर कर कुटुम्ब के तऽ एहि घरमे के नहि घुसायत ने? ई ओहि ई बाबुए जी तऽ बियाह नहि होय लए दै छै कर। कहलहुँ कि मोबाइल रखू सम्हारि कऽ। हाँ। आ जखनी अगर बियाह दारी हेतै तऽ बियाह कऽ के फोटो घीच कऽ वीडियो बना कऽ जरूर रखब। इएह जे छै से जिन्दगीमे काम हेतै। भऽ सकै छै अगर ओकर ओ बहु चलि अयतै तऽ छौड़ीके मारते पीटे भगा देतै। एक तऽ ई जिद्दी भऽ गेलै, तऽ चलू ओकरासँ बियाह कऽ देबै। अच्छा, इएह ठीक काम छै। तऽ हम वीडियो सीडियो बना लेबै, जे कुछ करैके छै। हाँ। लेकिन ई बताबू ने, एकर जिंदगी सवरि जायत ने, बुझलियै? ठीक छै, बस आबऽ दही। अगर तू चाहबी तऽ चट जे छै से बात हेतै, पट सन तोरा बियाह कऽ देबौ, आरामसँ खुशी खुशी रही। जहीमे तू खुशी रहबी तहीमे तोरा हम शान्ति रखबौ। बात ये चाची डायरेक्टे फोन कर बोलती है। कनिया, कहलहुँ कि जे रहऽ दियौ ओकरा। हाँ चाची। हाँ। हाँ, बोलू। कहलहुँ बौआ कि मोबाइल पर कते बात कहतै, हमर बेटी अहाँके बारेमे सब बात कहलकै, तऽ की अहाँके ओ पत्नी जे छै से वापस अयबो करत? नहीं, वो नहीं था, एगो बेटी छै। हाँ। हमर शादी भइए जेतै। आ तऽ सुनू हमरा ने, बेटीके अहाँ खुशी खुशी राखि सकै छी? कौने राखिए, ओ एतै तब ने दुख हेतै, ओ एबे ने तऽ करतै। कहलहुँ कि जे अहूँ दुखती आ हमर बेटियो दुखती। हमरा बेटीके बारेमे तऽ अहाँ सब जानै छियै। हाँ, कोनो जानै ई छी। हाँ, ई तऽ नहि छै। तऽ की जे छै से अहाँ जात आ बारात आ जे छै से दिन ठेकान अथी करब, तऽ एना करू ने, तऽ आइए बियाह कऽ लिअ ने आओर एखने। अखन? हाँ। हाँ, एना सुनू कम से ने। कम दू नहि। बौआ। गाम घर के लोग जानते ने तऽ चुस्की लैत रहै छै। देखै छियै। बुझलियै? ओना आइ काल्हिमे दवालो के कान होइ छै बौआ, काने कान आ बिरनी बान भऽ जेतै। आ ऊपर ताहि दुआरे जे शुभ शुभ से बियाह कऽ लेबै, दुनू घर आवाज भऽ जेतै, आनन्द भऽ जेतै। हाँ। ओ तऽ छै, जते लेकिन- जल्दी बियाह करबै तते नीक हैत, अगर लेट करबै तऽ बहुत गलत भए हाँ। जेतै, बुझलियै? अरे बाप, नहि। कुशल मंगल की पूछै छियै? ई बहुत बड़ा जे छै से तोहफा लऽ कऽ एलै ने, तोहफा लऽ कऽ जिंदगी के रोशनी रोशनी। बड़ी चमत्कार हाँ। कहै छै की तोहफा जे गोल मटोल बात किया कहै? कथी गोल मटोल? कहलहुँ कि एकरा तऽ बियाह भेल रहै, अहाँके तऽ पता यऽ जे एकर घरवाली भागि गेलै आ एगो बेटी छै। हाँ। तऽ ई ई बौआ अपना दाइके जे छै ने से स्वीकार कऽ लेलकै, कहलकै बियाह करबै। तऽ हाँ। बड्ड नीक, एहन लड़का कतहु मिलतै नहि। माथा तोहर खराब छौ? एकरा बियाह भए गेलै, एकरा बेटी छै आ दाइके फेर स्वीकार केलकै जे गाँवक लोक छै तऽ हमरा दाइ किया समझाइ स्वीकार करतै? समझाइ बाबूजी, पागल आयल छै। गाम के लोग रहे कि बाहर के लोग रहे, ई विधवा के के जिंदगी के सवार छै? ई विधवा के जिंदगी के सवार सुन सुन, तू दुनू पागल करबा तू अखने की कहला कहला है जे ओहिठाम जे छै से अहाँ जाउ आ हम तैयारी करैत रही जे हम जाइ छियै लड़का देखै लए, तऽ तहन फेर ई पागल कतऽ छै से तऽ नहि, तऽ प्यार पागल अहाँ मोहब्बत भऽ करै जेबै ने। कोनो बात नहि, हमरा बेटीके बियाह हो जाए, पागल भऽ जेबै तऽ अहाँके राँचीमे भर्ती कऽ देब, अहाँ चैन रहू। कनिया, आँय? कहलहुँ कि जे की मुँह देखै छियै, जल्दी लऽ कऽ आउ ने। सुनू ने। आँय? ई अहिना बकर बकर बोलैत रहत। हाँ। आइ जे पहिले बियाह करि देतियै, जब एकर घरवाला मरि गेलै तबे बियाह करि देतियै, तऽ फेर एहन कदम नहि उठैतियै। कनिया, प्यार दुनू मोहब्बत। साउस कनिया पुतोहु है कहने सुनो छै ये हटो। अच्छा, घरक गार्जियन तू छी कि घरक गार्जियन हम छी? हम दुनू सास पुतोह राजी तऽ के करतै पाजी? बाप रे बाप। अहाँ सब राजी छियै ने? अच्छा चाचा, हमरा कमी की छै, तू बतबे। हाँ। और कमी तऽ नहि छै, लेकिन गाँवमे हेतै बियाह, गाँवमे हेतै तऽ आशा नहि हेतै। गाँवमे की आशा? तोहर विधवा छै, हमहूँ विधवा छै, के विधवा से बियाह करतै? अहाँ छोड़ू ओहि बात बात सब लिअ छोड़ू। लिअ, अहाँ सब राजी छै, ओकरा छोड़ि दियौ, ओ ओहिना बोलैत ओहिना रहै जे छै। छै की की करबै बौआ, आब जे छै ने बूढ़ भेलै ने, एगो फीज उड़ि गेलै हन, ओहिना करैत रहै छै। लिअ, लिअ। देखियौ, हमरा बुड़बक बनेनाइ देख लियौ। धरो सुंदर जो जे मर्जी दुल्हा हो से यो कर। माला धीरे से डालू, सुंदर दुल्हन ये माला धीरे से डालू। गोर लाग दाय, गोर लाग। बहुत बढ़िया कनिया। हँ हँ माय। हाँ ठीक छै। सिन्दूर डालू ने। हाँ ठीक छै, रखै छी, बैठू। सीता के हाथ में शोभे कंगन, रघुबर के मन में शोभे आ रुकू माय, चंदन। डालऽ दियौ सिन्दूर, पाँच बेर सीता डालू। के हाथ में शोभे कंगन, एक, रघुबर के मन में शोभे चंदन। सीता उघारी चारि, लियो मांग सिंदूर उठू, उठू, उठू। लेना। गोर लागू, गोर लागू। बहुत बढ़िया मेहमान जमाय बाबू, हाँ, अपन हाथ देथी और हमरा बेटी के अपन हाथ हाथ में रखथी। आ सुनू ने, और जिंदगी भर जे छै से एकर साथ नहीं आ छोड़थी। कहू कि आइसँ हमर घरवाली हमर तऽ मोबाइल बढ़िआँ से पकड़ू तब ने कहू, मोबाइल पर लुड़े ने कहू की मोबाइल बढ़िआँ से पकड़ू। लाउ, नहि, लाउ, हम वीडियो कहै छी। बनबै हाँ, छी। तऽ बढ़िआँ से हाँ बनबू, बोलो, डर कोन चीज मोबाइल में बोलो। डर नहि छै। हाँ बोल बोल बोलो, मोबाइल में हाँ, तऽ बोलो। की की बोलने छै? बोलबै ऐसे हमर घरवाली छियै, हमरा घरमे पहिने एगो बेटियो यऽ, हाँ। जे भी हेतै, जे भी सब कुछ छै, हम एकर संपत्ति के पूरा मालकिनी इएह सब सब कुछ मिलके चलेबै बढ़ेबै, मालकिन तऽ छेबे ने करियै। हाँ हाँ। आ नहि, एना सुनू ने, कहू ने, ओ घरवाली आयत कहियो घुमि कऽ तऽ ओकरा अरे, पत्नी ओ नहि ने मानबै? ओ एतै तऽ ओकरा पत्नी नहि मानबै, ओकर सब क्रियाकलाप भेल छै, ओ नहि एतै। अच्छा। ठीक छै, एकदम ठीक पूरा छै तऽ। साफ छै पत्ता। एकदम पूरा साफ। ठीक छै, रुक रुक रुक, हमरा जे छै वीडियो लिअ दियौ। हाँ, एकदम बढ़िआँ। वीडियो तऽ लए लेलियै, फोटो लियौ ने।